प्रणाम सब गोटे के, हम मंजू मिश्रा आइ अहाँ सबके बीच शारदीय नवरात्रा से संबंधित जानकारी लऽ कऽ उपस्थित छी। कोशिश करै छी अहाँ सबके लेल यूजफुल हैत। तऽ चलू जानै छी एहि साल कहिया छी शारदीय नवरात्रा। आश्विन मास के शुक्ल पक्ष के देवी पक्ष कहल जाइत अछि। आश्विन शुक्ल पड़िब के कलश स्थापना कयल जाइत अछि। भगवती दुर्गा के 10 दिन विधि विधान से पूजा कयल जाइत अछि। दुर्गा सप्तशती के पाठ और इष्ट देवता के विशेष पूजा कयल जाइत अछि। भगवान राम भगवती के प्रबोधित कऽ हुनका पूजा आरंभ केलखिन तऽ मनोरथ सफल भेलनि और रावण पर विजय प्राप्त केलनि, तैं विजयादशमी कहल जाइत अछि। विजयादशमी के दिन यात्रा उत्तम रहैत अछि। एहि दिन जे काज सँ जे दिशा में कयल जाइत अछि सिद्धि अवश्य भेटैत छै। एहि दिन के जतरा के नाम सँ सेहो कहल जाइत अछि। मिथिला, बंगाल और आसाम तीनों राज्य में ई मान्यता अछि जे भगवती दुर्गा 9 दिन नैहर में रहि 10म दिन सासुर जाइत छथिन, तैं जतय माटि के दुर्गा बनल जाइत अछि ओहिठाम दूभि, धान, सुपारी, हरैद सँ खोंइछ भरि कऽ विदा कयल जाइत छनि। महाकाल संहिता में भगवती के कहब छनि जे हमरा आनंदित देखि जे आनंदित होइत अछि ओ जीवन भरि आनंदित रहैत अछि और हमरा आनंदित रहला पर जे आनंदित नहि रहैत अछि ओ कहियो आनंदित नहि रहैया। तैं दशमी तक हर्ष उल्लास और धर्म आचरण के साथ करक चाही। तऽ चलू जानै छी एहि साल 2023 में कहिया छी नवरात्रि। तऽ एहि साल 15 अक्टूबर रवि दिन के कलश स्थापना कयल जायत और 21 के सप्तमी अछि और 22 के महाअष्टमी अछि। एहि दिन भगवती के खोंइछ भरल जाइत छनि। बहुत लोक नवमी के सेहो भरैत छथिन और 23 के जतरा छनि। ओ दिन पूजा अर्चना केला के बाद विसर्जन और हवन होइत छनि। तऽ हम अपन जानकारी अहाँ सबसँ साझा केलहुँ। फेर मिलै छी अगिला नया वीडियो में। ताबत तक जय मिथिला, जय मैथिली।